सब गोटे के प्रणाम। मैथिली मेडिटेशन में एक बेर फेर अहाँ सबके स्वागत है। मित्रगण, अगर अहाँ हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तऽ सब विनम्र निवेदन है जे हमर चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और ज़्यादा से ज़्यादा शेयर करू ताकि ई मेडिटेशन मिथिलावासी में एकटा क्रांति आनि दे। अगर कोनो गलती हुए तऽ सब विनम्र निवेदन है जे कमेंट में हमरा बताउ। मित्रगण, कहल जाइ छै जे अगर भोर के शुरुआत नीक कऽ लिअ तऽ पूरा दिन अहाँके नीके जायत। तऽ एहि ध्यान के उद्देश्य इएह छै जे भोरे भोर पॉजिटिविटीसँ, आत्मविश्वाससँ आर करेज भरि दिए, जाहिसँ कि अहाँ दिन भरके चैलेंजेस आर मुसीबतके आसानीसँ झेल सकी आर अपन बेस्ट परफॉर्मेंस दऽ सकी। तऽ आउ ध्यान के शुरुआत करी। आरामसँ बैस जाउ। बेहतर ई हैत जे पालती मारि कऽ कतौ जमीन पर बैस जाउ, अन्यथा कोनो कुर्सी परो बैस कऽ एहि ध्यान के लाभ अहाँ लऽ सकै छी। कोमलतासँ अपन दुनू आँखिके बन्द करू। अपन दुनू हाथके जाँघके ऊपर राखू। एकटा गहरा सांस अंदर और धीरे से बाहर। एकटा आर गहरा सांस अंदर और एहि बेर जहन अहाँ सांस बाहर छोड़ब तऽ पूरा शरीर के ढीला छोड़ैत छोड़ू। एक एकटा रेशा रेशा विश्राम में जा रहल अइ। सर से लऽ कऽ पैर तक पूरा मांसपेशी स्थिर पड़ि रहल अछि। एकटा आर गहरा सांस अंदर और धीरे से बाहर। पूरा शरीर ढीला पड़ि रहल अछि। अपन चेतना के अपन चेहरा के ऊपर लऽ कऽ जाउ। Relax your facial muscles. चेहरा के तनाव बाहर निकलि रहल अइ। आँखि के पुतली ढीला पड़ि रहल अइ और अहाँके शरीर एकदम ढीला पड़ि रहल अइ। एहिके साथे साथ अहाँके पूरा शरीर एकटा गहन विश्राम में उतरल जा रहल अछि। Relax your whole body, completely relax your body. एक और गहरा सांस अंदर और धीरे से बाहर। विश्राम, पूर्ण विश्राम। आब अपन चेतना के अपन सांस पर लगाउ। आब अहाँ महसूस कऽ रहल छी जे अहाँके सांस धीरे धीरे धीमा पड़ि रहल अइ। अहाँके सांस धीरे धीरे गहरा भऽ रहल अइ। अहाँके मोन धीरे धीरे शान्त भऽ रहल अइ और अहाँके शरीरके मांसपेशी स्थिर पड़ि रहल अइ। Enjoy this relaxation for another 15 seconds. अहाँ अपन हृदय पर अपन दायां हाथ के राखू। आब महसूस करबै जे हृदयसँ पॉजिटिविटी एनर्जी निकलि रहल अछि। मित्रगण, हमरा सबके जीवनमे बहुत किछु एहन छै जे पॉजिटिव छै। तऽ कोनो एकटा एहन घटनाके याद करू जाहिके लेल अहाँ ग्रेटिट्यूड फील कऽ सकै छी या ओहि परमेश्वरके धन्यवाद कहि सकै छी। ई किछो भऽ सकै छै। आइ अहाँके खाना मिलल, आइ अहाँके पास एकटा बेटा अइ, अहाँके पास नौकरी अइ, अहाँ कोनो एग्जाम क्लियर केलहुँ, किछु भऽ सकै छै। सिर्फ 30 सेकेंड तक ओहि घटना पर अपन चेतनाके फोकस करू। आर ई महसूस करू कि पॉजिटिविटी के वेव्स, सकारात्मक ऊर्जा अहाँके हृदयसँ निकलि कर पूरा शरीरके ओत प्रोत कऽ रहल अछि। मोनसँ परमेश्वरके धन्यवाद कहू। Say thanks from every cells of your body. Thank you God for everything you have giving to me. Thank you, thank you, thank you. आब एहि ग्रेटिट्यूड के फीलिंग के अपना पूरा शरीर में फैल जाय दियौ। एक बेर फेर अपन सांस के साक्षी बनू और आब अहाँ देखू जे आइ दिनमे अहाँ 3टा एहन कोन काज करब आर 3टा लक्ष्य बनाउ जकरा अहाँ अचीव करऽ चाहै छी। ई कोनो प्रोजेक्ट कम्प्लीट करनाइ भऽ सकै छै, कोनो एग्जाम या पेपर सॉल्व करनाइ भऽ सकै छै, या कोनो लेटर लिखनाइ भऽ सकै छै। जे किछु छै, सिर्फ 3टा काज, 3 काज जे कि आइ करबाक अइ, ओकरा अपन जहनमे लाउ। और आब अहाँ देखू कि अहाँके मांसपेशीमे ओ सबटा बल सामने आबि रहल अछि। अहाँके इन्द्रियमे ओ ताकत आबि रहल अछि। अहाँके शरीरमे ओ ऊर्जा आबि रहल अछि जाहिके सहारे अहाँ बड़कासँ बड़का काज सरलतासँ, दृढ़तासँ, प्रवीणतासँ कम्प्लीट कऽ सकै छी। अहाँ अपन काजमे पूर्ण रूपसँ दक्ष छी, कुशल छी। आइ के दिन एना गुजरि रहल छै जेना कि अहाँ अपन वर्क के मास्टर छी, अहाँ अपन काज के मास्टर छी। देखियौ अहाँके जे प्रोजेक्ट अहाँके हाथमे बहुत आसानीसँ ओकरा अहाँ सॉल्व कऽ रहल छी। आर सब केओ, चाहे ओ अहाँके जूनियर हुए या सीनियर हुए, अहाँके वाह वाह ही कऽ रहल अछि। एहि फीलिंगके अपना अन्दर महसूस करू आर मोने मोन ई दोहराउ कि हम अपन काजमे प्रवीण छी। I am perfect in my work. I can take control of my life. I can do anything. हम ही अपन जीवन के नैया के खेवैया छी आर हम जे चाहे अपन जिंदगी के साथ कऽ सकै छी। महसूस करू जे अहाँके अन्दर ओ सबटा स्किल्स अइ, मेंटल स्ट्रेंथ अइ, कंधा पर जोश अइ, शरीरमे ऊर्जा अइ, हृदयमे उत्साह अइ, जाहिसँ कि अहाँ अपन काजके एकटा मास्टरी लेवल पर कऽ रहल छी। अहाँ अपन काजके परफेक्टली कऽ रहल छी, एकरा महसूस करू। आओर अंतिम चरणमे अहाँ मोने मोन आ एहि एफर्मेशनके दोहराउ। परमेश्वर के ऊर्जा सदैव हमरा साथ है। Energy of God is always working through me. हम जे चाही कऽ सकै छी। I can do anything. हम अपन काजमे परफेक्ट छी। I am perfect in my work. हम जे चाही कऽ सकै छी। परमात्मा के ऊर्जा हमरा शरीर के कण कण में बहि रहल अइ। हम अपन काज में परफेक्ट छी। अगला 30 सेकंड तक एहि ऊर्जा के अपन शरीर के कण कण में फैल जाय दियौ। पॉजिटिविटी के अपन नस नस में उतर जाय दियौ। और आब धीरे सँ अपन दुनू हाथ के आँखि पर राखू। अपन मोन में एकटा बहुत छोट संकल्प लिअ जे आइसँ हम एहि ध्यानके जीवनमे हर रोज करब। हमरा 5 गिनऽके साथ धीरेसँ आँखिके खोलि सकै छी। 1 2 3 4 आर 5। अहाँ केहन महसूस कऽ रहल छी एक बेर देखू। और अहाँके कार्य क्षेत्र आब अहाँके इंतजार कऽ रहल अइ। हमरा साथ बनल रहल के लेल धन्यवाद।